यौ सुनै नहि छियै? की? कहलहुँ की जे दाइ फोन आर केने रहथिन कि नहि? तऽ फोन तऽ केने छलै। अहाँ केलियै रहए? भिनसरे फोन केलकै कि भैया हो, हम अबै छियै राखी बान्है लए, जे तैयार उयार होके रही है। तऽ कहलियै ठीक है दाइ, तू अइहे राखी बान्हे। अहाँ से बात भेल रहए? बात हमरा से भेलै है, भिनसरे फोन केलकै। लेकिन एकटा बात कहै छी, एते टा के बेर भऽ गेलै, एखन तक नहि। लेकिन हम जे फोन लगा रहल छियै दाइके, तऽ कॉल घंटी जा रहल छै, रिंग होइ छै, लेकिन रिसीव नहि भऽ रहल छै। लाउ तऽ फोन। हे देखियौ ने, हम लऽ कऽ आबै छी। जल्दी लऽ के आउ। कहीं कतौ चलि गेल होतै, नहाय सुनायके होतै या तैयार उयार होइत होतै। हे देखियौ ने, देखियौ कतेक 6 बेर फोन केलियै हँ यौ, कतेक देरसँ नहेतै? ताबे देखियौ तऽ हम खाना बना कऽ रखलियै हन, ओते घर सब सब साफ सुथरा सब केलियै हन। रुकू ना, रिंग जा रहल है। एक बाल्टी कपड़ा रहे, ओहो धोलियै हन। आ हम कहलियै दाइ अयथिन। आइ देखियौ एते खुशीसँ, जानै छियै, 7 रंगके तरुआ बनेलियै हन, सेवइके खीर बनेलियै हन, पूरी बनेलियै हन, आ मिठाइ जे छै से अनलियै हन मलाई, एकदम मलाइके एकदम छेनावला अनलियै हन, मंगेलियै हन। रिंग जा रहल, उठा कहाँ रहल है दाइ? वएह तऽ हमरा लगैए। मंगरुआ बौआसँ हमे 1 किलो मिठाइ मंगा लेलहुँ जे दाइ भऽ सकै छै जल्दीमे अयतै तऽ आनतै कि नहि आनतै, तऽ हमहूँ मिठाइ मंगा लेलियै। नहि उठबैए ने। रिंग जाय, उठेबे नहि करे, पता रहि गेलै कि हमरा बुझाय कहीं हम तखन से मार्केट बाजार उजार चलि गेलै मोबाइल छोड़ि के। हम की जाने गेलियै, तखन से हम कहि रहल छी जे कलखिन कि नहि कलखिन बात भेलै, हमरा अपने एते खुशी भऽ रहल। अरे कोई बात नहीं, चिंता नहीं करू। बाजार उजार चलि गेल होतै ना। हाँ। मिठाई उठाई कहीं लाबै लए चलि गेल होतै, राखी उखी आनै लए, ताहि दुआरे नहि होतै फोन। लेकिन यौ देखियौ, सबके भाय बहिन अयलै, राखी बनल भऽ गेलै, कतेक टाइम भऽ गेलै से देखै छियै? देखियौ मोबाइलमे। रुकू ने, टाइम तऽ ओवर भऽ गेलै, 3 बजे जा रहल है। वएह ने, खाना सब बना कऽ जब तक एथिन नहि, राखी बान्हथिन अहाँके, तखने ने हमसब खयबै, अहूँ खयबै। ओना केना खा लेबै? खा लेबै तऽ राखी बन्हेबे नहि करतै। नहि लगे फोन। आँय? फोन उठेबे नहि करे। लाउ तऽ। चल, कोई बात नहीं, खाना उना अहाँ बना के रखू जरूर बहिन, एबे करतै। खाना सब बना कपड़ा लेलियै उपड़ा ने? खरीद के रखने छियै ना? हँ, कपड़ा तऽ हम अपना बहिन देखै छियै ननैद लए मॉल से जे छै साड़ी आनलियै हन हम। हँ। एहन भऽ जाय तऽ भगवान सबके दे। यौ, एकेटा हमरा ननैद यऽ जग दुनिया मे, तऽ हम कोना ने साड़ी, ततेक नीक साड़ी हम खरीदलियै हन। पता है? हाँ। हमहूँ बहिन लए पायल बना के रखने छियै। अच्छा। कहलियै कि एहि बेर के रक्षाबंधन में ना बहिन के पायल देबै। हमे की केलियै से बुझै छियै? की? हमर माय जे देने रहै कान वाला, हाँ। तऽ कहलियै जे अखन जे सामने मे देबै खोलि कऽ तऽ दाइ नहि लेथिन, तऽ ताहि दुआरे हम खोलि कऽ राखि देलियै हन। अहाँ पायल देबै, हमे कान वाला खोलि कऽ राखि लेबै, हम केना देबै, दऽ देबै। रिंग तऽ जा रहल है। हाँ यौ। उठा ना दीदी, उठा ना। सुनू ने, अहाँ तऽ फोन करे पर लागल छी, लेकिन हमर मोन केना दिन चिलमिल चिलमिल करि रहल यऽ, जी घबरा रहल यऽ। अहाँके ओनाहिते मोन घबराई है, काम उम के लिए है ना, भिनसर से जे खटली हन, ताहि दुआरे ना मोन घबराहट हो रहल है। नहि यौ, एहू से भारी भारी काम करै छियै, कोनो काम तिहार होइ छै, फंक्शन होइ छै तऽ, लेकिन आइ अजीबे हमरा मोन भऽ रहल यऽ आ दाइके फोन नहि लागि रहल छै। उहे तऽ देख रहल छियै, एको बेर फोन करै आइ छियै तऽ फोन एतेक रिंग भऽ रहल छै आ नहि उठबै छै, एकर मतलब की भेलै? आ जीजो जी घर पर रहिते तब ना, ओहो घर पर तऽ नहि, ओहो परदेसे है। उठैलक? नहि उठबै। यौ, हमरा जी अजीब करैया, लगैया जी जेना। ए, रुक जाओ, रुक जाओ, केकरो फोन आबै है, केकर फोन है? भगवान, आब हमर ननैद केलकै कॉल, हँ। हेलो। आब अयतै तऽ। हँ हँ, हम मंगला बजै छी। की कहलियै? केकर फोन छियै? की कहलियै?